नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। दीदी, हम तऽ शादी में नहीं आ पेलियो। अलियो हन घरे तऽ मम्मी कहलकै कि शादी भऽ गेलै, तऽ हम कहलियै चल पहिले दीदीए से जाकऽ मिल लै छी। हम जैसे उतरलियै, हम कहलियै चल पहिले हम दीदी से आकऽ मिल कऽ अबै छियौ। कहलकै जो पहिले जो दीदीए से मिल लिहे। अलियो हन दीदी के, ठीक छै ने? ठीके छै दाइ, की करबो, देखै छी ने बाप माय एहन घरमे कए देलको। बड़ कहियो भात खाइ छियौ तऽ कहियो रोटिए लए दिक्कत, कहियो दालि रहै छौ तऽ कहियो तरकारिए नहि रहै छौ। की केहन घर में तोरा मम्मी शादी कऽ देलकौ के? जाइ छै तऽ हम खूब बुढ़िया से लड़ाई करबै। एहन घर में तो रहे वाली छलियै? देखी तऽ एते अच्छा अपने यहाँ आजादी छलौ हन, सब कुछ खाइ छलियै। केहन घर में शादी कऽ देलकौ दीदी? आ की करबो, बाप माय कए देलकै शादी एहि घरमे तऽ हमरा रहऽ पड़तै ने, दुख हो या सुख हो, की करबै। चल दीदी, हम पटना रहै छै, तोरा हम ओते रखबौ। छोड़ दे, घर में नहीं रह। नहि नहि, आब बियाह शादी कए देलकै बाप माय, घर से केना जेबो? हम नहि जेबो एहि घरसँ। तोरो यही में मन लागि गेलौ आब। की करबै तऽ मन लगबऽ पड़तै। नहियो मन लागतै दाइ तैयो मन लगबऽ पड़तै। आब तऽ केहनो घर छै तऽ हमरा लेल भगवाने भेलै, मन्दिरे एकटा भेलै हमरा लेल। आ जीजाजी कहाँ गेल छथिन से? ओ नहि गेल छौ, बाड़ी तरफ गेल छौ, आबै छौ तो आब टाइम भए गेल अभी। मतलब कोई काम उम करै छौ कि घरी पर रहै हो? कुछो नहि करै छै, खेत पे खेती पाती करै छौ। केहन घर में हम मम्मी फंसा देलकौ गे? एहन घर में तू रहे वाला छलियै? काम उम करते रह तब ने कुछ अच्छा होइत तोरा। देखी तऽ। ओए। के छथुन ई? इएह छौ जीजाजी। जीजाजी। अरे अरे। जीजाजी। जीजाजी। हाँ। हमर जीजाजी छी, हाँ। जी, हमर बहिन छी। हाँ। ए, हे। जीजाजी। हमरा बियाह में अहाँ पेटे में रहिए या? नहीं जीजाजी। हाँ। पटना में हम पढ़े छियै ना, तो सर हमरा छुट्टी नहीं देलकै तऽ हम नहीं आ पैली हॉस्टल से। बाप रे, पटना में कथी में पढ़े छै ये? आईएएस के तैयारी करै छै जीजाजी। अरे वाह, आयास। बैठा दी। आयास में न कथी है छै ये? बैठू ना जीजाजी, तब धीरे धीरे मतलब सब एकटा क्लास है जे क्लास। क्लास। हाँ। अरे वाह। जीजाजी। जी। तऽ हमरा से किया ना हम मिलाबै छलियै? हम केहन गेलियै कहियो देखना ने वहाँ का। दीदी ने बतेलक कि हमर छोटकी एकटा बहिन है। अपने सर छै। हाँ, तऽ अपने छै ने, दुइये बहिन तऽ रहलियै, आब कहाँ छै हमरा बहिन? दुइ बहिन रही, एक भाई रही। बतेले नहीं रही दीदी? कहने रही, बिसरि गेल तो ध्यान कहले नहीं। नहीं रही दीदी कि हमरा एकटा छोटकी बहिन है? कहने रही ओहि दिन आइ। आ सार केने छै ये? एकेटा। राह गैस्ट्रिक सा पेट हमर कहै छी खराब है। जीजाजी, केना अहाँ ई सब करैत रहै छियै? सब गैस्ट्रिक दिन छै। एहने करै छै ई। गैस्ट्रिक छै। खाय अरे खाय बेर में पास दे पात तू। हाँ। जीजाजी। हाँ। खाहु बार में अहाँ कॉलेज छियै? हाँ। खबर में नहीं कर। बाप रे, हे ही कथी जी? बिंदी लगने छियै जीजाजी, अच्छा लगैया ना? गो चारू रंग के बिंदी अच्छा लगे छै। चलू जीजाजी, अहाँ के नीक लागल तऽ हमरो नीक लागल। नीक आते से गप कर न गे। दीदी, हमरा जीजाजी बड नीक लागै छौ। अरे बाप सठी रे। न देह में। जीजाजी। जी। चलू, अहाँ के हम पटने में रखबै। हम? हाँ। हाँ। आ हम कतऽ जेबै एकरा पटना में तू रखबै? ओते रहना दीदी, हम वहाँ से। नहीं नहीं, छोड़ दे एकरा, छोड़ दे। एलसीडी के सब बाप बैठ रे। खा पी लिए चल दी। पटना में ओहिना रहै छै लोग। हाँ हाँ जीजाजी, ठीक लागै छै ना? हम ओहिना लगा लेबै पटना में जेबै तऽ। नहीं, अहाँ तऽ लड़का छी, अहाँ के अच्छा अच्छा कपड़ा कीन देब। हाँ। अहाँ के कोई अच्छा काम धरा देब की। आ एहन पटना में खाली एना रहै छै। हाँ, लागै छै ने हीरोइन जकाँ? हीरोइन की। हाँ। कते फिल्म सर हिट भए जेतै। हाँ। तऽ चलबै जीजाजी? कतऽ? पटना में काम धरा देब अहाँ। आ कथी कथी फैक्ट्री में? अहाँ जाहि में काम करबै ताहि में हम अहाँके काम धरा देब। वहाँ एक से एक फैक्ट्री है, बुझलियै? एक से एक। हाँ। हाँ, नहीं जेतै, नहीं जाबी, हम असगर रहबै। हाँ, तऽ एहन फैक्ट्री मिल जेतै तऽ काम करे में कोन फायदा? एहन फैक्ट्री, एकरा जगह फैक्ट्री नहीं है पटना के फैक्ट्री। नहीं, नहीं जेतै। दीदी, कुछ दिन बाद तोरो ले जेतौ की जीजाजी? नहीं, नहीं जेतै। जीजाजी, नहीं अच्छा काम जाबी। हमरा छोड़ के जेल जेबा? मैं तोरा छोड़ कर नहीं जेबो। हाँ, नहीं जा। तूरा भी ओरिजिनल ही रहते ता पर दोसिया की नहीं है। हाँ, चलू। कथी कहलियै? नहीं बुझै छी। बाप रे, साली का। दीदी। कथी कहै छी अहाँ यहाँ? कथी कहली तखनी नहि बुझलियै। ई भेलै साली। हाँ। अहाँ भेलियै पूरे घर वाली। हाँ, तऽ एक हाँ। कनी दूरे रह गेदाय, कनी दूरे रह ने। केना करै छी? हे। जीजाजी। बहुते दिन पे भेटलै तऽ होय ना? की चलि जेतै बेचारी, दू दिना रहतै ने चलि हाँ, जाय। हाँ। भीड़ छै तऽ कथी लए अहाँके आत्मा जारी है? जीजाजी है ना के जीजाजी? जी, जी, ओते जी। दूर से मिले जीजाजी के देखेला। हाँ। कनी बैठो ने, बात नहीं करत, केना काम चलते ना जीजाजी? ये छोड़ के गप कर। छियै। दीदी त तू चल जाओ ने के ओए जीजाजी फोटो खींचेबे एकटा सेल्फी अपना आर का। हाँ। मोबाइल की केलिए? मोबाइल घर में रखने छी। नहीं लेबै। मोबाइल हां नहीं घिचबै अरे आ! फोटो। मुँह से कहबै। इधर आ जाओ ना जीजाजी। गे नहीं सटो न देम गे। सुनू ना। हां अहाँ का आय हम्म हम गोदार के मेला देखे ले जा। अच्छा जीजाजी ने मेला लागै छै? जी। चलू जीजाजी अहाँ ये। जहाँ ले जाओ हम तहाँ जेबै। हम जीजाजी के साथ एकरा मेला देखे ला जाइ छियै हम, एते दिन से एतऽ छियै, हमरा कहाँ कोई मेला देखे ओए, लऽ गेल तू छलियै। पुरान भए गेली तऽ बाबा साहब लोर पुरान ढारै छी। पुराने होइ छै, लपकी वाह। लपकी होइ छै। जीजाजी बाबा। गे छोरी दूरे में रह न गे। अच्छा, ना दीदी, कते में पढ़ै छै? कहले ना आईएएस के तैयारी करै छियै। आईएएस? हां। एनियो तऽ एक बेर आईएएस देखबै छी। हां जाइ छियै या। अरे यौ। एहने जा ना। जीजाजी। अरे आना। जीजाजी जी। अहाँ के गांव तऽ हमरा बड नीक लागल, चलो तने घुमा दियौ ने जीजाजी। हमरा गाम में कुत्ता छै। ठीक है जीजाजी, देखियौ की कहैया जीजाजी। Hello Tony, I love you Tony, I love you. गे, छोरी, देखियौ छोड़। दीदी के देखा कुत्तो भाई बैठ के अतऽ बैठ, अतऽ बैठ जीजाजी। आब ना से जीजाजी। गप नहि कर। बड अथी के बात कर दे ना कि हम कहियो काल्हि आबै छै तऽ शहर से लोग भेट नहि करता। भेट नहि करै छै, सही बात कहै छै एकरा मेला लाजबा देह में देह सटै छियै। लोग मेला में ओते लोग गेल रहै छै, लोगे ने जेतै तऽ मेला हेतै केना? हम्म हम्म हमरा कहाँ कोई लागल जेकरा आइ लए जाइ छी। तऽ चलू दुनू आदमी के नेने जाइ छी। चलू दुनू आदमी जेबै की? चलू। कनी घूमे लियन जीजाजी के गांव अच्छा लगै छै, कहलियन जीजाजी कहीं नया नया जगह पर हमर घुमा घर देथिन। अच्छा लगैया कि ने? हाँ चलो जीजाजी, घर के छोड़ू अहें हमरा बड पसंद छी। ए घर जीजाजी अच्छा पसंद? हाँ। घर अच्छा नहियो लगै छै तऽ बड़ अच्छा नहीं छै। जीजाजी हमरा अच्छा है। हाँ। I love you. Same to you जीजाजी। गे छोरी छोड़ न गे। हाँ अगो वाह। क्या हम जीजाजी के साथ घूमे ला लिए हैं? एनियो एनियो एनियो। कतऽ जेबै? यो। अरे बाप रे बाप, अरे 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 ढलवा रे, एकटा फोटो खींची दा। सेल्फी रौ रौ सेल्फी ले छियै एक बेर। सेल्फी। जीजाजी। हंसी नहीं रिकॉर्ड भाई इधर सेल्फी। मोबाइल के कहाँ फोटो छै लै छै सेल्फी जीजाजी। खिचै छी? जीजाजी हाँ। हम लायल छै मोबाइल, ठीक ना? चार्ज में लगा देल, कनी स्विच ऑफ भऽ गेल छलै। हाँ। तऽ चार्ज भऽ जाइए तऽ हम फोटो खींच लेब दुनू आदमी। जेतै। हाँ हाँ और एकरा नाश्ता तास्ता दिए खाय ला। एकटा बात कहू तऽ भगवान कते अथी फुर्सत से बने रह। ए गाल आरू देखियौ जेना लगै छै घी उसनै छै। ठीक है ना? देखियौ जीजाजी हमरा कतेक तारीफ करै छै कि जीजाजी हाँ। चलू ना हमरा घुमा दियौ ना कहीं। ये एकरा तारीफ कर छै, हमरा कहाँ कोई तारीफ करलिए? एकरा देम नहीं आय। करू गे, बैठ न दा त। अहाँके सोहाग रात दिना तारीफ नहि करलू। के लिए तारीफ कहियो हमरा? अखनी लोग आर के सामने में तारीफ करियो। एकरा तारीफ कर छै लोग के सामने में, हमरा नहीं करबा? अरे ई तऽ तारीफ करे वाला छै बाबा। हाँ। हम नहीं छियै ना, हमरा एते दिन भेलै कहियो नहीं केलकै तारीफ। जीजा जीजाजी अहाँ चुप। अरे दीदी वाह। हम कहै छी तू बड़ अच्छा छै, तऽ हमर दीदी बड़ हाँ, अच्छा हाँ। छै कि हम घर कह दै छियै उजाड़े तारीफ। लै एक महीना हमरो करियो दा। हाँ आ जीजाजी तऽ हमर अरे लाखों में वाह। एक है। गे छोरी देम नहीं सटू, भगवान हो। देम नहीं सटू ना, देम नहीं सटू ना। दे में सटू, अलुआ में सटू। बाप एकरा जे पैसा नहि देलको घर एर उड़ल छै, कहने रहियै दहेज में पैसा दे दे तऽ घर तर बनेबै। आ एहन अखनी मिल्क बॉडी आयल छै जे एकरा अखनी हम नहि देखबै। अरे नहीं राखबो तोरा, तू जो मारे में जो चली हम एकरा संग बियाह कर। दीदी तू टेंशन नहीं करना। मैं आ गया। मैं गया बाप के तोरे मैं मैं के के मैं छिकी हाँ। कहीं मैं के नहीं तो अखनी छुट्टी नहीं छै। ई छोरी हमर घर उजाड़ देलकै। घर केना के उजाड़ देलकै? हम मिलल आ गे। ई छोरी हमर घर उजाड़ देलकै। और अपन बहिन छौ कि सात बहिन छौ? अपन बहिन है। अपन बहिन ने यदि एना कहतियो तोरा हम कोनो बियाह कर छु तोरा सँ। नहीं ऐसे देखियो ना केना करे एना कर जीजाजी तऽ हम चलि गे जायब। म्या। ई छोरी हमर घर उजाड़ देलकै। घर उजाड़ देलकै, केहन लोग छै? छोरी हमर दीदी, घर उजाड़ चुप ना। देलकै गे म्या। किया एते जोर से अरे कानै छी? बाप रे गे बाप। छोरी तू छोड़ हमर घर उजाड़ देली तू गे। पूरा हमरा गंदा कऽ देली दीदी। ये घर उजाड़ आ तोरा घर के कोन खूटा उखाड़ि देलको जे घर उजड़ गेलो? मेन खुटा आही छी, आही जे उजड़ जे तऽ हम रहबै केकरा लए के ये। जीजाजी हमरा तऽ डर लगैया। हो करबै बियाह करबै ले। बियाह करबै। एनी आई, एनी आई। यो। ये हम केकरा लए के रहबै यार? पैसा टका देलको बाप, पैसा टका देलको, पैसा टका दे दियो जे बढ़िया मकान बने दिए सपना सोचने रहिए। आ एकटा चीज सामानो आयल छै तकरो पर तू लोड ढारे छी। आ कान खोल को जो एना नहीं कानै छै कि पूरा गांव के लोग आ जेतै, फिर हमरा मारबो करतै की है की है कह के जीजाजी। सौंसे गाम में लोग के जेना लगै जे कोइ चलि सब गेलै। बाबू लोग आ हे हे हँ की बात के छियै यार के छियै फुलझड़ी रौ सर छी सर ए गोर लागू ये ए, हे, कनिया के बहिन छै हँ ले, गोर लागै छी बाबूजी अच्छा कनि नीचो झुकि जा कनि झुकि बाबूजी ना। तनी जीन्स पहिने टाइट होइ अच्छा छै आ ई कैला कनै छौ कहै तऽ कनिया कैला कनै छौ बाबू हमर बहन छोटकी एले कहै छै कि बियाह करबै हँ तऽ करबै ने बाबू हमर घर नहि उजड़ गेलै बाबू हम केकरा उजड़ि लग गेलै रहबै बाबू। बियाह करतै तऽ ओहोमे कनऽ पड़ै छै सबके बियाह होइ छै एक दिन बाबू तकर मतलब अहूँ शामिल छियै एकर बियाह मे हँ तऽ शामिल नहि दऽ देल कनी गे एकर सब शामिल भेल गे गे हम असगरे आब रहबै गे गे कोन घर हमरा बियाह देलकै गे दहेज नहि देलकै बियाह कर हँ तऽ सीधे कहै छी बाबू बियाह करे छी एकरा बाबू जीजा जी। जीजा के रंग भए गेलियै बाबू हम केकरा हमर लग बहिन कान के पागल भऽ जेतै अहाँ बता दियौ ए, भए जे गेल कही, कहिन्दे, कहिन्दे। नहीं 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 बता दे जीजा जी कुछ बता पागल हो जाते पागल एक काने लग रहे ये अहाँ सब हंसै छी हँसबै नहि तऽ कनबै रगड़बै कथी लए हंसै छियै ये एना कहि दही नहि तऽ बेहोश भऽ जेतै कथी लए अहाँके बहिन के हम कोनो नहि चिन्है छलियै यौ चिन्है छलियै रास्ते में आबैत कला भेटले आ ओतै प्लान बनेलियै चलू आइ अहाँके दीदी के खूब बढ़िया से मुर्गा बनेबै आ खेबै मुर्गा लेकिन एहन सुन्दर पुतोह के छोड़ि दोसर कोना करबै मजाक कलियै बाबू अहूँ मजाक कए लेलियै साली हाँ जीजा जी साली जब घर में आबै छै तऽ मजाक ऑलरेडी हेबे करै ए, छै बगल लिखू तऽ हमरा मजाक अरे, हमर प्राण सुखा देलै अरे साली बाबू तू देखैत रह ना हम तऽ नहि लगा सकै छी ना ठीक छै हँ ये मजाक कर छलहुँ अहाँ आब सब ने ने एहन मजाक करबै हाँ, कहियो ने अच्छा, करब दियौ की? नाश्ता तास्ता खाय लए दियौ हे दाय हमरा तऽ विश्वास भए गेल तू हमर घर उजारे एलही कहि के ए नहीं दीदी सच हाँ। एहन मजाक तऽ नहि हेतै आब दोसर कैटेगरी के मजाक हाँ हेतै। दोसर कैटेगरी के नहि करब काल्हि हमर प्राण सूखि जाइए एहन मजाक कहियो ने करब की अच्छा चुप तोरा चुपाबै छै तू तो ये नहीं चुपै छलै।